13 नम्बर वार्ड भऽ गेलै, 12 नम्बर वार्ड भऽ गेलै, 11 नम्बर भऽ गेलै, आब रहि गेलै 10 नम्बर वार्ड आ 9 नम्बर वार्ड। चल ने, 9 नम्बर वार्डमे बुधनाके पकड़ि लेबै तऽ बुझबै सब काज भऽ गेलै। एहिबेर तऽ दुर्गानन्द चचाके जितेबाक छै तऽ जितेबाक छै, कोनो बात नहि। आगे आब जाइ छी, देखबै, चलै। बुधन भैया आब मिलतऽ कतऽ? ओकरे खोजऽ पड़तऽ जल्दीसँ, टाइमो नहि छै। दुइए दिन आब इलेक्शनो के रहि गेलै आ कामो छै बहुत। हरौ बे, ई तऽ बुधने भैया लागै छथिन। हौ भैया, कहलियै कि 13 नम्बर वार्ड, 12 नम्बर वार्ड भऽ गेलै, एगो तोरे वार्ड रहि गेलऽ। तो हम छियो ना, तू निफिकिर रह। अच्छा अच्छा, बुझ, मतलब कि तोरा वार्ड के पूरा वोट मिलतै ने एहिबेर? बिल्कुल मिलते। अच्छा अच्छा, एगो बुझल छौ कि नहि, सरपंच पदसँ हमर दुर्गानंद भैया खड़ा छै, बुझलहक? हुनकर कर्म संख्या 2 पर छै। 2 पर छै। बुलेट छाप, मोटरसाइकिल छाप। तोरा बुलेटो बड़ पसंद छ ने? हाँ, से तऽ छैहे। हाँ हाँ, एबे बुलेट छाप। ई देख लक बैलेट पेपर, ई सरपंच के छै। एहि पेर एक आदमी 6 गो वोट गिरेतै, बुझल छ कि नहि? हाँ, बुझल छै। जाहिमे 4टा मशीन पर गिरतै आ 2टा अथी की कहै छै, मोहर मारे वाला रहतै। एहन ई जे देखै छ, ई मोहरे मारे वाला छियै। देखियौ। देख, एहिमे तोरा मोटरसाइकिलो छाप कतौ देखाई दै छ? हाँ, या 2 नंबर पर। 2 नंबर पर। एकरा एना कऽ कऽ तऽ मोहर मारि देबाक छै, बुझलहक? आओर पकड़, एगो चीज आओर देखा दै छियै, सबसे बड़ा चीज पकड़। ई जे छ ने, एकरा मोहर मारि कऽ एना कऽ, एना कऽ, एना कऽ गिरेबाक छै, बुझलहक? एनाहिते के मरबाक छै। हाँ, लेकिन एगो चीज और ध्यान रखियक, ई जे छै ने, एकरा एना कऽ के नहि मरियह। हाँ, ओना नहि मरबै, एना मरबै। एना ना, एना के मरि कऽ गिराबाक छै। एना किया नहि गिरेबा, बुझल छौ तोरा? किया? देख, जेना एतऽ मोहर मारलक, अगर एकरा एना मरबक तऽ ई घसा जेतै। ओहिसँ की हेतै? लोकके पता चलतै ककरा पर मोहर मारल छै, ककरा पर नहि। ओ बुझै छहक, ओ बोकसे भऽ जेतऽ। ताहि दुआरे कनि ध्यान से एहि बेर वोट गिरैया आ एहि बेर जितेबाक छै दुर्गानंद भैया के। दुर्गानंद भैया जिंदाबाद! दुर्गानंद भैया जिंदाबाद! दुर्गानंद भैया जिंदाबाद! दुर्गानंद भैया जिंदाबाद! बुलेट छाप जिंदाबाद! बुलेट छाप जिंदाबाद! मीरा देवी जिंदाबाद! मीरा देवी जिंदाबाद! एनाहिते सौंसे जिंदाबाद जिंदाबाद करबाक छै, बुझलह? हाँ। ठीक छै, चलै छियै हम। हाँ, जो जो। एते तू राखि। गिरलो, गिरलो। अच्छा अच्छा, गिरले, कोनो बात नहि। एते तू राखि लहक, तू अपन वार्ड जे छौ ने तोहर 13 नंबर वार्ड, सौंसे कनि बाँटि दिहक। ठीक छै। आ तऽ हम चलै छियै, बहुते काम छै। जो जो। अच्छा, ठीक छै, कनि ध्यान दिहक तऽ। अच्छा, चलै छियै।